बड़ा रे जतना से हम अंडा बनाबै छियै, अंडा बनाबै छियै, पुतहु के अंडा खियैबै। आरे हमारो पुतहुआ सखी कुछो नहीं खाइ छै, जा कुछो नहीं खाइ छै, अंडा खातिर गीत गाबै छियै। अहाँ चाहै छियै कि आइ अंडा लाबि कऽ हम अपन पुतोहके मना लेबै? एते दिनसँ कहै छी माय अंडा लाबि दियौ, अंडा लाबि दियौ, अंडा कहैत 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 हमर मुँह मिल गेलै अथीमे माटि। कनिया अहाँ तऽ रूसल छलियै ने, अहाँ जे छै काल्हि रातिमे खेलियै ने, एते टाके दिन गेलै ने खेलियै, तऽ ताहि दुआरे कहलियै कि जे दू साँझ तऽ भइए गेलै हन, तऽ आब जे छै से कमसँ कम रातिोमे जे छै से कनियाके अंडा खुआ देबै जे चैन भऽ जेतै। तऽ यही लागैया ने अहाँके, तऽ एते दिन हमरा भूखल रखलियै ने, नहि लाबि कऽ देलियै ने अंडा। देखियौ तऽ दोसराके घरमे, निशियरपुर वालीके घरमे डेली अंडा बनै छै, मीट बनै छै, मछली बनै छै। आँय अपना अहाँ जे एते पैसाके बचबै छियै, पैसा लए कऽ की करबै? मरि जेबै तऽ ओतऽ लऽ कऽ जेबै? पैसा खायल पियल दे रहतै तब ने। कनिया हमर अहाँ लक्ष्मीनिया पुतहु छी, अहाँ कहलियै हम तऽ बात मानि लेलहुँ। देखियौ मानि लियै अहीं लए अंडा 3 अनलहुँ। दिन पर बात मानलियै, 3 दिन पर, 3 दिन से हम भूखल छी ने। आँय अहाँ 3 दिन पर तब जाकऽ नहि खाना पीना खेलियै तब ने लाबि कऽ देलियै, कहलियै नैहरा चलि जेबै तब ने लाबि कऽ देलियै। आ एते दिनसँ जे एक बेर कहै रहियै मायके नैहरामे तऽ मछली रे, तऽ अंडा रे, तऽ की रे, तऽ की रे, कनिया तुरन्त माय बना अहाँके दै। आनि दैया। आ निशियरपुर वालीके देखै छियै, देखियौ ओ तऽ धोछा की केलकै, ओकर पुतहु जे अंडा मारलकै बेचारी के तऽ डंटा से ततारि देलकै। नहि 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 नहि, अहाँ बहाना करै छियै। रेनमा के my daily अंडा लाबि कऽ दै छै, कहै छै कि हमर पुतहु छियै लक्ष्मणिया, हमर पुतहु अथी नहि खाइ छै, अथी सब्जी साग नहि खाइ छै, चलै छै ओकरा कने मीट मछली। खाली एकटा अहेँटा छियै जे अपना चलि जाइ छियै दोसरा कने खा लै छियै आ हमरा ओहिना छोड़ि दै छियै। एना उखाही नहि करियौ, ओहिना तऽ मौगी मुनसा जे छै जहियासँ अहाँके हम विवाह कऽ के लेब तहियासँ जरै छै मौगी सब जे केहन पुतहु छै। सास पुतहुमे कोइ एते प्रेम भेलै हन, ओकर बात ओ मानै छै आ ओकर बात ओ हँ मानै तऽ छै, एते ताहि दुआरे दिनसँ तऽ कनिया मानै छियै, लेकिन हमरा पलहा पलहा कऽ रखै छियै ताकि हम नहि पलेबै ने तऽ अहाँ कहबै डेली डेली मछली खियाबै, देखियौ अंडा खियाबै। आइ अहाँ अंडा खा लिअ आ काल्हि फेर कथी खेबै, परसू की खेबै, जे अहाँ कहू हम फरमाइशी अहाँके हम अहाँके पूरा देखियौ करब। माय हम कहै छी हमर बेटा छै हफ्तामे- परदेशमे तऽ की हेतै, हम अहाँके साउस छी ने, जे मोन हैत से अहाँके खियाब। हाँ तऽ बेसी देखियौ नून तेल नहि लगबू। हफ्तामे हमरा चाही 6 दिन, एक दिन अंडा चाही, एक दिन मछली चाही, एक दिन मुर्गा चाही, फेर एक दिन अंडा चाही, फेर एक दिन मछली चाही, आ 2 दिन हम एडजस्ट करि लेब। देखियौ बड़ा रे जतना से पुतहु हमर अइलै, जे पुतहु हमर अइलै, मना के बात देते पूरा साउस। ये कनिया जे अहाँके खायके पियके तऽ जे पेन्हैके ओढ़ैके मोन माइये। हैत सबटा अहाँके पूरा कर। तऽ जल्दी बनाबू ने, हम भूखल छियै, 2 दिनसँ हमरा भूखसँ जान जाइए, जल्दी बनाबू ने तऽ खैबै। देखियौ अहाँ जे कहलियै जे मटका चाउरके भात हमरा नहि लिखै छै my, हमरा बासमती चाउरके भात आ माँ अथी अंडा खायके मन छै तऽ बासमतीके चाउर देखियौ भात बना कऽ आ तुरंत जे छै से हम जा राखि देलियै। अहाँ चिन्ता की ला करै छियै, भात बनेलियै देखियौ कते गमकै छै। हँ सुनू ने तऽ जल्दी जल्दी सब्जियो बनि जाय ने तऽ खैबै। एना सुनू ने माय, हाँ बाजू ने। आइके बाद अहाँ नहि ने मना करबै अंडा खातिर हमरा? देखियौ देखियौ आब हम किला मना देबै, कहै छै पलान भला भारी आब की लादवा हो व्यापारी। देखियौ। तऽ आब तऽ अहाँके घर छी, दुआर छी, राज छी, पात छी, कहानी में छै कनिया। अहाँ सुगंध अहाँके खिबै, कहै छै बड़ा दुख देला हे सासू जवानी में बदला सधेबा बुढ़ारी में। तऽ अखन अहाँके दुख देम तऽ हमरा ओहि समयमे अहाँ बदला सधेबै, अखन अहाँके सुख देम तऽ ओहि टाइममे जे छै से अहाँ माय बेटी नहि हमरा रहबै। हँ हँ तऽ कनिया देखियौ ने, देखियौ ने जरि जेतै, देखियौ ने। कहलहुँ की कहलियै ई लारू आ कनि आबै छी हमे कल पर से पानि आर लऽ कऽ। हँ हँ एना हँ हँ बाजू ने। ठीक छै हम देखै छी। देखू देखू हम आबै छी, जल्दी आब। आ बना कऽ झट से ने पहिले अहाँके खिया देब, ओहिके बाद पाछू कऽ हम खायब। हाँ जल्दी आब, पहिले तऽ हमही खायब, एगो फ्राई करल खा लियै। कहिमे आ सुनबो नहि करलकै बुढ़िया। कोइ बात नहि, खाइए लेबै तऽ की हेतै। पहिले नहि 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 बहुते मुश्किल से हमर बुढ़िया अंडा लाबलक या कहैत कहैत भूखल उखल रहि गेलहुँ 2 दिन तब ने, अहिना नहि लाबि कऽ देतै तऽ भूखल रहब। दुकान पर गेलियै, सुनत ना कतऽ दौड़ल जाइ छियै राति कऽ? हँ, लोक भानस भनसा बनबै छै, खा पी कऽ लोक घर मे रहै छै, कि अहाँ रातिो कऽ जे छै से जा रहल छियै? कतऽ जाइ छी? सुनत ना, राति कऽ जाइ छियै से कतऽ जाइ छियै से नहि बुझलखिन। बौआ कहलकै अंडा लाब, बुझलखिन। अच्छा, अहाँके लड़का कहलक अंडा लाबै लए? हँ, आ गेलियै न, गेलियै न तऽ दोकाने बंद छै, बुझियौ। धिया पुता के मन हमर पुतहु एहिना अंडा लए जे छै से काल्हि से रूसल रहे। काल्हि के हम पोला लोहा के जे छै से एक रत्ती खेलकै जलखैर मे, आ काल्हि कहलक ने राति खेलक, आइ भरि दिन एतेगो दिन गेलै नहि खेलकै। तब हम पेठिया पर दौड़ल गेलियै हन, तऽ लचना के दोकान नहि छै तेकर साइड मे जे दोकान छै, तेकर दोकान खुलले छलै, ओकरे मे से हम अंडा आनि कऽ पुतहु के जे छै से बना कऽ कहलियै, आ बासमती चाउर के भात बना देलियै, अंडा भात खा लेतै हमर पुतहु। तऽ सुनत ना, बाजू ने। अंडा आनलखिन ना तऽ की कहै छै, हमरा एहिमे से कनि दिहथिन, बुझलखिन ना? की कहलियै? केना बोज आइ किया ना करल तऽ जे कहै छै की सुनत ना, तऽ बच्चा हमर खा लेतै ना। हैं, कहै छै मुँह सनक मुँह ने, बच्चो कनमा कदवा के दालि लऽ कऽ कदौ चुमनमा। सुनत ना, चुमनमा करै छथिन, चुमन जाहि दिन बियाह केले ताहि दिन केने रहथिन, अभी सुनत। आ कनि भातो दऽ, बासमती चाउर के केलखिन हँ तऽ कनि भातो दऽ दिहथिन, तऽ अहाँ सनक रहै ने, कनि हमहूँ खा लेबै। सुनू ने, अहाँ सनक रहै ने तऽ ओकरा जे छै ढिठगर कनिया के बाबा लोकनिया गेलै रहै, भाय नहि गेलै रहै, बाबे गेलै रहै लोकनिया। सुनथुन ना, बाबा नहि रहै, भैंसुर के लोकनिया भसुर गेलै लोकनिया। अच्छा ई सुनू, बड़ ढिठगर से दिदगर से कहै छै कि हमरो अंडा आ तऽ अथी बासमती के चाउर के भात दऽ देबै, कहै छै कि सखे मे आगि लऽ कऽ धऽ देबै। हम नहि देब, अहाँके रुपया नहि यऽ। अहाँ दिने ने किया गेलियै लोचना के दोकान मे? तऽ कमी छै अंडा। अरे गेल छलियै, अभी वापस जाइ छेबे नहि करै, वापस लै छै। गेल छलियै, बुझलकै? भीख मांगने बोल छै, भीख मांग। आ हा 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 हा, 4 थारी भात खेबै आ अंडा के संग। गई माय कहलकै कल पर से आबै छै, की जाने कतऽ ई बुढ़िया चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै, कुछ समझमे नहि आबै छै, पता नहि उड़ल घुरै छै। जल्दी जल्दी बनैतियै, हमरा लागैए बहाना करि कऽ भागल यऽ ओ, बहाना एकर एतने रहै छै। भिड़ा देलकै चूल्हा लग, बैठा देलकै, अपना भागि गेलै। देखियौ हैया कनिया बनाबै छै। कैमे आ गेलै काकी? बाप रे बाप, कतऽ एना जाइ छियै? देखियौ कतऽ जेबै कनिया, हम तऽ अहीं लगमे एलियै हन। ओ ललमुनिया दीदी नहि छथिन अहीँके सास? हँ, की भेलै से? जाइ छलखिन अभिये कनिया, दोकान गेल छलियै, बुझलियै, अंडा लाबै लए, दोकाने बन्द भऽ गेलै, तऽ उएह भेट भेलखिन हँ, तऽ की कहलखिन हँ जे हमरे घरमे बनै छै, जाउ कनि कनिया से लऽ लेबै, बुझलियै? हमर बुढ़िया एक तऽ कई दिन पर अंडा लाबि कऽ देलक या आ अहूँके बेन पसारि देलक जे हमरा घरमे अंडा बनै छै। देखियौ तऽ कनिया ये बेन पसारि देलखिन तऽ कथी भऽ गेलै? अहाँ हमरासँ नहि लेबै, हम अहाँसँ नहि लेबै। नहि नहि, जरूरी नहि यऽ। एगो बात कहू, अहाँके घरमे कए दिन अंडा मछली बनैया तऽ अहाँ लऽ जाइ छी हम मांगै लए? मांगै लए नहि जाइ छियै। सुनू ने, मांगै लए मांगै लए जाइ छलखिन, अहाँके बियाह नहि भेल छलै तऽ हम दै नहि छलियै, हम तऽ थारीमे परोस कऽ सब कुछ दऽ जाइ छलियै। जब देलियै तब दऽ गेल छी, झूठ नहि बाजू। देखियौ जब देलियै तब देलियै। एक तऽ हम अंडा से जी से पानि गिरैया, कई दिन से नहि खेलू यऽ हम, आ अहाँ बीचमे चलि एलियै, अहाँके की लागैया हम अंडा दे देब? तऽ अहाँके हिस्सा हम थोड़ी लऽ लेबै, से पहिले कहू ने कि अहाँ हमरा एकटा दऽ देबै। आ बासमती चाउर के भातो कहाँ दिन बनेली हन, हे ओहो लऽ कऽ दऽ देबै। अच्छा ठीक छै, ई धोचिया बुढ़िया कहलक ने तऽ बैठू, अहाँके हम देब, बने लए दियौ। हँ, बने लए दियौ, हम बैसै छी। तऽ हमरा उलाना ताना मारैत रहबै, हमरा घरसँ लाबै छियै, हमरा घरसँ आँय अपना नहि जे छै से ओतऽ लीला रसलीला भऽ रहल छै। माय ये देखियौ, एकरा घरमे बनै छै तऽ अहाँ जाइ छियै एकरा घरमे खाय लए, हमरा करे की तोरो देलियौ परसि कऽ खाय लए। खसै आँय, कोन मौगी सबके घर में की बनै छै नहि बनै छै, हम जाइ छियै आ हमरा घर में जे कुछो बनै छै बिलाइ नहाइत लगै छै सुंदर सुंदर। नहि खसाबथुन। आ चुप काकी, बैठू बैठू बैठू, बनै छै तऽ जाइ छी। अहें न जाके कहलियै हम कथी जे हमरा घर में अंडा बनै छै अहाँ के अंडा नहीं मिलल त हमर हमरा कन से ले लेब कनिया हमर बनबै छै नहीं कहलियै एकरा हमरा काफी आबि के अहाँ के हम कहने नहीं छलखिन तखन न एलियै ना माय गे माय गे दाय गे दाय गे कते गो लुती लगेने जे छै भेलखिन रोड पर त नहीं कहलखिन गली में बुढ़िया कहीं के हमरा पता छै अहाँ हमरा नून तेल लगबैत रहै छियै ना एते झूठ बाजै छियै हमरा से जा आगि लगा देब यो अंडा में बजर खसा देब बात मानू अहाँ बात नहीं के मानै छी हम नहीं कहलियै छलै तखन हम क्या ले गेलियै अहीं इहे कहलकै कि से कनिया ये हमरा जे छै से बस केनी बासमती चाउर के भात आ दूटा अंडा हमरा दऽ देबै हमरा कहै छलै कनियो के तऽ हम कहलियै जे से देख देख बुझलियै देखियौ अहाँ कते नीक अंडा है देखै छै तैर के राख आब हमरा नजर लगल कै बुढ़िया तू खइया आइए लाज शरम होइया हमरा कहले लाज हाथ अहाँ के ने लाज होइया अहाँ निर्लज पतित छी लाज कैले खइबै हमरा लाज अहाँ किया झूठ बजलियै हमर सास के किया झूठ बजलियै झूठ नहीं बाजली हन अहाँ के सास झूठ बजली अहाँ डरे जे झगड़ा करत तै दुआरे माय गे माय देखियौ दू दिन नहि खलियै त हमरा अंडा लट के देलकै आ अखनी कहलक कि हम कहबे न हम त जेबे करब अहाँ घर में नहीं एली हन हम बैठै ले खबरदार हाथ नहीं जाइ छी सब दिन हो गेल हमरा घर में जाइ छी मंगले तखन एली हन मंगले आ त मैया गे मैया देखियौ शांत रहू आ झगड़ा नहि करू एकटा दिन का अंडा मारलू या आबि के तमाशा करै छियै अहाँ के कहलक तखन एली हन मंगले अखन झापू दे झापू दे झापू बुढ़िया कहीं के बुढ़ौरी हमरा टंगी करै छै देखो त केहन ठिठ कर गलत करै छियै हमरा घर में अंडा बनै छै हमरा घर में अंडा बनै छै एकदम से पेट फूलै छै हम त नहीं खायब बजर खसा देब हम अंडा पर ई कलावती के नजर लागै छै हमर पेट फुला देत काल के पेट झड़ी पकड़ लेत नहि फुलबै छै जकरा कोई मौगी आबि जाय ने छल्ली धिपा क आ अंडा में के दागि दियो ना ऐसे कथी हेतै ऐसे नजर गुजर सब हटि जेतै फेर छल्ली धिपा के फोरन में के दागि दियो देखियो आब छमछना गेलै आब जते ओकर नजर गुजर रहे सबटा कुछो हैत हमरा अंडा खाय के बाद तो देख लेब हम आई घर में नहीं रहब देख हमरा नहीं पता कुछ हाल दियो हमरा एते दिन के बाद अंडा लाबलकै वो अंडा पर अहाँ बजर खसा देलियै कते खुशी खुशी रहियै जे बासमती चाउर के भात अंडा हमरा कते हमर सास मानैया से देखियो कोन नतीजा कर देलियै अहाँ हो दैबा।